अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनल में अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। चलू सब गोटे मिथिला भनसाघर में आइ एगो मिठाई बनबै लए जा रहल छियै कलाकंद। बहुत ही आसान विधि से ब्रेड से हम बनबै लए जा रहल छियै कलाकंद। बहुत ही स्वादिष्ट बनतै ई मिठाई। चलू एकरा बनबै खातिर अपना सबके एहिठिना 1 कप चीनी और 1 कप पानी एगो बर्तनमे दए कऽ गर्म करऽ पड़तै। एकरा जे छै से अपना सब 1 तार 2 तार 3 तारके चाशनी नहि बनाना छै, खाली पिघला लेना छै, गर्म करना छै। चीनी जब तक पानीमे खूब बढ़िआँसँ घुलि जेतै बस ओतबे करना छै। हल्का खाली चिपचिपी जैसन चाशनी सबटा पिघलि जेतै आओर एक बेर उबलतै अपना सबके, बस चाशनी बनिकऽ तैयार छै। मात्र चिपचिपी चाशनी चाही अपना सबके, 1 तार 2 तार 3 तारके चाशनी नहि चाही। तऽ चाशनी बनिकऽ तैयार छै। आब एने जे छै से अपना सबके फ्रेश दूधके मलाई लागतै। एहिठिन जे छै से 3 चम्मच हम फ्रेश मलाइके प्रयोग करि रहल छियै। अपना सबके फ्रेश मलाई लए कऽ खूब बढ़िआँसँ फेँट लेनाइ छै। आओर चीनी हम एहिठिन मिश्री पाउडर दए रहल छियै। मिश्री पाउडर भी दए सकै छियै आओर मिश्री पाउडरके जगह चीनियो पाउडर दए सकै छियै। हम एहिठिन जे छै से 2 चम्मच मिश्री पाउडरके प्रयोग करलियै, 3 चम्मच मलाई आ 2 चम्मच मिश्री पाउडर। आओर एहिमे जे सब ड्राइ फ्रूट अहाँके पसन्द हुए, जे सब घरमे हुए, जे सब पसन्द हुए सब दए सकै छियै। हम एहिठिन काजू, बादाम, किशमिश, इलायची पाउडर, पिस्ता सब किछो काटि काटि कऽ राखि लेलियै यऽ। सब किछो एकहक चम्मच एकहक चम्मच देने जाइ छियै। सबके खूब बढ़िआँसँ मिला लेबै। आ ई देखै छियै ने कनिटा पतरगर लागै छै, एकरा कनिटा गाढ़ा बनाबै खातिर अपना सबके एहिठिन मिल्क पाउडर यूज करबै। तऽ एहिमे जे छै से 3 चम्मचके आसपास हम मिल्क पाउडर प्रयोग करबै। आ चेरी तऽ जरूर देब, 2 चम्मच चेरी दए कऽ मिला लेलियै हन। इलायची पाउडर, चेरी आओर सब ड्राइ फ्रूट दए कऽ खूब बढ़िआँसँ मिला लेलियै। आब एकरा एक रत्ती कठगर बनबै खातिर हम एहिठिन मिल्क पाउडर प्रयोग करबै। अपना सबके 3 चम्मचके आसपास मिल्क पाउडर एहिमे लागि जेतै। आ मिल्क पाउडर दैके कारण छै जे ई जेना राखबै कोनो चीजपर तऽ पसरि जेतै, तऽ तेहन नहि होना चाही। एहन होना चाही, इतना कठगर होना चाही कि जब कतहु राखिए तऽ ओहिना रहए गोल जेहन। तब एकरा कनिटा कठगर बनबै खातिर अपना सबके एहिठिन मिल्क पाउडर 3 चम्मच मिल्क पाउडर प्रयोग कए रहल छियै। मलाई यदि फ्रिजमे राखल हुए तऽ कनिटा कमो लागतै, आ जब बाहरमे फ्रेश मलाई तुरन्ते दूधपर सँ उतारि कऽ देबै तऽ कनिटा बेसियो लागतै। हमरा एहिठिना जे छै से 3 चम्मच मिल्क पाउडर लागि गेलै, तऽ हम एहिठिन 3 चम्मच मिल्क पाउडर दए कऽ मिला लेलियै। आब ई एहन होना चाही कंसिस्टेंसी। आब एकरा जे छै से मिला कऽ एने छोड़ि देबै। आओर जे छै से अपना सबके एहिठिना लागि जेतै ब्रेड। फ्रेश ब्रेड लेब, नॉर्मल ब्रेड जे अपना सब खाइ छियै वएह फ्रेश ब्रेड लए कऽ आओर जे छै से बनबऽ पड़तै अपना सबके। इधर जे अपना सबके चाशनी तैयार छै, चाशनीके अलग अलग कलरमे रङ्गि लेब, कनि कनिटा अलग अलग निकालि कऽ रङ्गि लेब। हम एहिठिना जे छै से ऑरेंज रङ्ग आओर लेमन येलो 2 रङ्ग रहै हमरा पास घरमे। ई फूड कलर छियै तऽ 2 रङ्ग रहै फूड कलर हमरा पास, तऽ हम ओ दुनू प्रयोग कए रहल छियै। अहाँ हरा, गुलाबी जे भी रङ्ग हुए से यूज करि सकै छियै। तऽ चाशनीमे कनि कनिटा रङ्ग दए कऽ चाशनीके रङ्गि लेलियै आओर एक साइडमे एकरा राखि देबै। आर एने जे छै से ब्रेडके जे पैकेट खोललियै हन, तऽ ई ब्रेडके जे छै से गोल गोल काटय पड़तै चमचमवला शेप दै खातिर। तऽ एहिठिना जे छै से हम छोटका कटोरी लेलियै हन, ई चाँदीके सबसँ छोट कटोरी रहै तऽ हम इएह कटोरी लए कऽ काटै छियै। जे छै से ई परफेक्ट साइज हेतै चमचमके, तऽ ओहि दुआरे हम एहिसँ काटि रहल छियै। कनिटा छोटो नमहर हुए तऽ कोनो दिक्कत नहि, अहाँके पास जे हुए ओहिसँ गोल गोल जे छै से काटि लेबै। आ कोनो बोतल आरके ढक्कन हुए तऽ ओहोसँ भए सकै छै। इएह साइज हुए तऽ बेसी बढ़िआँ लागत देखैमे, एकदम परफेक्ट चमचम जेहन साइज होतै अपना सबके। तऽ सबटा ब्रेडके एहिना एहिना काटि लेबै बीचसँ, सॉफ्ट सॉफ्टवलामे सँ बेसी कए कऽ हेबै 2 निकलि रहल छै। एहि जे साइडवला बचै छै ब्रेडके साइड्स, एकरो हम नहि बर्बाद हुअ देबै। एकरो हम एगो बढ़िआँ रेसिपी लए कऽ अहाँ सबके खातिर एबै बहुत जल्द। एकर बाद जे छै से हम ओही ब्रेडके साइड्सवला ही रेसिपी लए कऽ आबि रहल छी अहाँ सबके खातिर, जे बहुत पसन्द होतै अहाँ सबके। ओ नमकीन रेसिपी बनत। तऽ सब ब्रेड साइड्सके जे छै से फेकब नहि, बढ़िआँसँ एगो डिब्बामे बन्द कए कऽ राखि देब आओर ब्रेड साइड्सके भी एक रेसिपी बना कऽ तब घरमे सब कोइ खायब। तऽ एहि तरहसँ सभटा जे छै से बनि जेतै। ध्यान राखब, ई जे गोलवला कटलैए से जोड़ामे होना चाही, किया तऽ 2 गो ई गोलवला पीस लए कऽ एगो चमचम अपना सबके बनतै। तऽ एहिठिना एगो गोल पीस लए कऽ ओहिमे 1 चम्मच ई जे बैटर तैयार करिके अपना सब राखने छियै मलाइवला, से 1 चम्मच दए देबै आ एहिके ऊपरसँ फेर एगो गोलकावला जे ब्रेडके काटल छै से दए देबै। आब ई अपना सबके चमचमके रूप भए गेलै। एहिना सब एकहक गो गोलका पर एकहक चम्मच देने जेबै आ एकटा ऊपरसँ दए कऽ दाबि कऽ चिपका कऽ राखने जेबै। जब सबटाके एहिना करि लेबै अपना सब, तब जे छै से अगला प्रोसेस करबै। बहुत स्वादिष्ट बनै छै चमचम। बना कऽ खायब ने, बहुत मनमे पसन्द हैत। बच्चा सब तऽ टूटि पड़ै छै, बड़ नीक लगै छै खायमे। आ बच्चा सबके फुसलाबै खातिर तुरन्ते बनियो जाइ छै आ मिठगर मिठगर बच्चा सबके बहुते पसन्द, अपनो सबके बड़ोके बहुत पसन्द। मुँहमे तुरन्त घुलि जाइवला मिठाइ छै, बहुत सुन्दर चमचम बनै छै। तब अपना सब सबटाके एहिना बना कऽ राखि लेलियै, पेड़ बनि गेलै। आब जे छै से इधर जे अपना सब चाशनी बना कऽ राखने छियै, ई चाशनीमे एना कऽ डीप करने जायब, एना कऽ दए देबै आ फेर जे छै से एकरा नारियलके बुरादामे लपेटबै। तऽ हमरा पास घरमे जे छै से घरेके बनल गरिगोला रहै, तऽ ओकरे हम कद्दूकस करि लेलियै हन आओर ओही पाउडरमे जे छै से एकरा लपेटि दै छियै। अहाँ बजारोवला जो कोकोनट पाउडर होइ छै ओ यूज करि सकै छी, बेसी बढ़िआँ बजारेवला लागै छै देखैमे। घरमे रहै तऽ हम ओहीसँ काम चला लेलियै हन। आओर एहिके ऊपरमे जे छै से अहाँ होइए काजू, पिस्ता, बादाम, किशमिश किछोसँ सजा सकै छियै। हम जे छै एहिठिन हैया काजू आओर कालावला किशमिशसँ सजा रहल छी, ताहिसँ देखैमे लुको बढ़िआँ भए जाइ छै आओर स्वादो बहुत बढ़िआँ भए जाइ छै, खूब सुन्दर बनत। हे देखू, ई नारङ्गीवला तऽ हमरा जे 2 रङ्ग रहै ओ 2 रङ्ग मिलेने रहियै, तऽ इएह 2 रङ्गके बनि रहल छै। अहाँ अलग अलग आओर भी कलरके बना सकै छियै, हरा सफेदो राखि सकै छियै। तऽ एहि तरहसँ जे छै से सभटा बना बना कऽ चाशनीमे डीप कए कऽ आओर कोकोनट पाउडरमे लपेटने जेबै आओर ऊपरसँ जे छै से काजू, किशमिश, बादाम, पिस्ता जेसँ सजबैके मन हुए ताहिसँ सजा लेब। बहुत स्वादिष्ट बनै छै, बहुत स्वादिष्ट। एक बेर बनायब तऽ बार बार बनबैके मन करत आ घरवला सबके डिमांडो हैत कि फेर बनाबू, फेर बनाबू। जरूर बनायब, हमरा उम्मीद छै अहाँके रेसिपी बहुत पसन्द होतै। कनियोटा यदि अहाँके ई रेसिपी नीक लागल हुए तऽ लाइक करब, कमेंट करब, शेयर करब, बेसीसँ बेसी शेयर करब, हमर पेजके जरूरसँ जरूर फॉलो करब आओर हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करै लए बिल्कुल नहि भूलब। उम्मीद छै हमरा अच्छा लागत ई रेसिपी। फेर मिलबै हम अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ।